मूँगके दालि अरहरके दालि धऽ के बढ़िआँसँ बना देबै, ठीक रहतै। जल्दी जल्दी हम कऽ लियै, तकरा बाद ने कहली चलि देली आलू नेने अयतियै। ए, तोरा कते दिन मना केने छियौ कि हम जे कतहु जाय कोनो शुभ काजसँ तऽ हमरा नहि टोकऽके लेल। हैं, बाझिन आदमी यदि शुभ काजमे कोनो टोकि देलकै ने तऽ ओ काज ओहिना बझिया जाइ छै। अहाँ केना बुझै छी कि हम बाझिन छियै? हुअ वाला के तऽ 20-20 साल पहुँचे, हमरा तऽ 7 साल बियाह के भेलै, अखन होबे टा करतै। 20 साल? जँ अहीं हमरा बाझिन बाझिन कहबै तऽ गाँव ए, गाँव लोक के लोक की गै कहतै मोगिया, हमरा? सुन सुन, ई राम कहानी जे छै ने, ई हमरा नहि कह। हम 16 साल के छौड़ा नहि छी जे हमरा पढ़ा देबै तू। एहिमे ई पढ़ाबऽ ठीक वाला छै कोन बात जे छै? बुढ़ारीमे हम बियाह वंशे बढ़बऽ दुआरे केलहुँ, बुझली ने? सब कहलक जे बियाह कऽ लिअ, हँ, एते राज काज अछि, के देखत? एकटा वंश बढ़बऽवला कोइ चाही ने। हे, लोकके कहला पर बियाह केलहुँ। हम की जाने गेलियै ए आ कि हमरा बाँझिनसँ बियाह भऽ जायत? ए, भगवान के जहिया दिया कहती देबे करथिन, एहिमे टेंशन लेबऽ के कोन बात छै? अहाँ हमरा बाझिन बाझिन किया कहै 20 छलियै? जनम लेबे ने तू, 20 जनम तऽ तू बाँझके बाँझे रहबे, तोरा धिया पुता नहि हेतौ, बुझली ने? आ हम कतहु निकली टोकल नहि करिहे, नहि तऽ तू की एना कऽ झँपबे, हम जे तोरा देखबो ने तऽ एना कऽ मुँह झाँपि कऽ हम निकलब। एहिमे हमर कोन गलती छै? हमरा हाथ के बात छी कि माटि के हम गढ़ लिए पेट में रख लिए? हमर छै, हम बच्चा जन्मेबै ने। भऽ आँय? सकै छी अहूँ में दिक्कत होय। हमरा मे, हमरा मे दिक्कत? हे भगवान, कहलकै जे मौगीके यदि नाक नहि रहितै तऽ गुँह चटितै रहै। हे, मरद मरद होइ छै, बुझली ने? बूढ़ो मरद जे होइ छै ने, ओकरोमे खरापी नहि होइ ई छै। अहाँके भूल यऽ। भूल यऽ? अपन बड़ाइ कहै छी, कुतबो देख। करै छी, टांग उठा के मुतबो करै छी। सुन, बेसी हमरा जे छै ने, एक तऽ ओहिना जे छै जहियासँ बच्चा नहि भेलै, साल दर साल बढ़ैत बढ़ैत 7-8 साल भऽ गेलै, हमरा बी पी के बीमारी नहि छल। जहिया बी पी तेज भऽ गेलौ ने, तऽ ऊपरसँ नीचा तक सीधे ततारि देबौ देख जकाँ, बुझला ने? बाझिन भऽ कऽ आइ कहि देलहुँ, टोकिहा टा नहि हमरा। खाइ लए दिहेँ, निकालि कऽ राखि दियै टेबुलपर, थारी राखि दियही आ हमरा नजरसँ दूर भऽ जइहे। बिछौन तऽ हम अलगे कऽ लेने छियौ ने, आँय, एहि दुआरे तोरासँ किछु हेबे नहि करतौ। तऽ एहन कनिआँके राखि कऽ की करबै? भगवती छै, आरती उतारो रे, आँय, बाझिन देवीके। अपने बुढ़ा गेली से नहि कहू। की कहली, बुढ़ा दोसरके गेलियै? कतौ बाँझी। जे कोनो कमी जँ हम रखै। बाझिन भऽ सकै छी तऽ अहूँ बचबा भऽ सकै हैं? छी। फेर ओतबे बात, ओतबे बात। अपना आपके एते बड़का पीर मियाँ किया समझै छी आ हमरा गे एते बाझिन मरद बाजै? पीर मियाँ होइ छै। ए, बुझली ने? देखलियै बड़का बड़का मरद मरद भगवान के। ओहिना नहि बनबै छै, मरद पीर मियाँ होइ छै। पता नहि कुल जहिया ओ खानदान मे होबे करतै सबटा जानि बुझि के साल हमरा अगुआ केलक हँ। सबटा ओकरा बुझल छलैया, तोरा मायके बुझल छलो, बापके बुझल छलो, भाईके बुझल छलो जे हमरा बहिनके बच्चा नहि हेतै। हाँ, कुमारे हमरा से बेटी ढीर नहि। खसबै छलियै हाँ। ने, अहाँके मरलाबा के लोल में धरै कोन छलियै। ठीक, कोन अहाँके ठीक, देवता पर जाके ढीर कोन उझिल दै ठीक? छलियै। बेसी कहलियौ, शुभ काज से निकलल छी, केहन काज शुभ कऽ देबू ने। ए, बुढ़ारी में घी ढारी करे जाइ छै। रे भगवान के जहिया दिया कहते हमरा देबे करते। दिया। बेरी बेरी सब तोरा हमरा तोरा बाजिन हेतौ, बाजिन करे तोरा हेतौ, कहलियौ ने, 20 बेर जन्म लेबा तोरा बच्चा नहि हेतौ। हाँ, भगवान के नहीं मर्जी होते तऽ नहीं होते, हम बाजे रहबै। अपने बुढ़ा गेल से नहीं कहैया कि तनी हमही बाँची, बाँचबानी। ई सार गांव वाला सब खेत जोता ले आ सार सब पैसा नहीं दे, मौगी जेना पानि में करैत रही। ये तिल बिचली। तिल बिचली की केलियै अहाँके? खेत जे एना बजै छियै? खेत जे जोता लै छी, हाँ। पैसा नहीं देतै, अहाँके मरल हवा नाना देतै की? फेर मुंह सम्हार के मुंह बाजल सम्हार के करू, नहीं बात बाजू। बुझलियै? पैसा अखन जे नहि प्यार दै से बात केलहुँ हँ। मरलहवा नाना दादा पर नहि जायल करू। पैसा कहिया बुझलियै देबै? ने? अहाँ नहि लोक के लेने रहै छियै? अहाँ अपने एहिके पहिने निभै छियै यौ? जेकर लै छै से आँय? हमरो कहै छै, तैं हमरो अहाँ हमर कहै लेने छी, छै। अहाँके कहि रहल छी। आँय? पैसा कहिया देबै ये? अहाँके पैसा कहिया देबै? हेतै तहन ने देबै यौ। एना किया बाजै छियै? आँखि देख के एलियै हन अहाँ? आँखि देख के नहि नुआ, अहाँ एहन आदमी के देख लै छी, सुनि लै छी। अच्छा, अहाँ एहन आदमी के देख लै छी, सुनि लै छी, ज्यादा सनकू जखन नहि से कहि दै छी जखन बुझलियै? औकात नहि अइ हाँ। जखन पैसा नहि रहैया तऽ खेत केला जोतबै छै ओ पैसा नहि रहैया औकात नहि रहैया अहाँके तऽ बड औकात यऽ ट्रैक्टर लऽ लेलहुँ तऽ आर के के धान भेलै कि दन बाटे दम गेलै तकर पर करै छी बुझलियै ने नाना दादा के नहि उठल करू नहि तऽ नहि तऽ पाइ लऽ कऽ नहि देबै पाइ बुझलियै? नहि नहि देब नहि देब नहि पाइ आँय? आइ खेत जोतलहुँ हँ अच्छा। काल्हि अहाँ सबके मुँह जोत देब के बुझलियै हमरा ने मुँह जो देब हम अहाँके पानि देब तऽ की करब से कहू ने पहिले अच्छा पानि देब तऽ बढ़िआँ आयब सँ से कहै आयब छी तेरका बेटा जबै ने सार के ओकर टांगे काटि देब आ के? लगा देब खुट्टा अपन टांग ला सोच करू अच्छा। बुझलियै ओकरा टकरा भगवान हे, देने धुर, छै लेकिन लाज नहि अपना ला होइया। सोच करू आ ये- अपना जे भगवान बना दे तऽ केहन मन भऽ जायत लाज नहि होइया आँय? किया लाज नहि होयत? होइया लाज पर जे सुतल छी, पैसा लाज जोत होत? खेत नहि जोतवा लै देब, छी आ पैसा नहि दै छियै दै छै प्रेम से बजै छै ताहि आदमी कते के प्रेम छै अहाँ सनक आरती आदमी के करू नहि दै छै, आरती करू बुझलियै देवी ने? छी अहाँ बे कथी आरती देवी करू, छियै देवी करै छी, आरती देवी छी आरती उतारि एक दियौ जन्म करू तऽ भगवान के, सएह जे छै ए, मर्दे में अथी में चलि गेल अच्छा, जवाने में मर्दे चलि गेल जवाने में चलि लाज गेल, नहि लगैया अहाँके नहि लाज होइया अहाँके नहि जायत आय अनका जे जेबै, करै छियै से। पाप के नेबै तऽ आँय, जेबै। हे भगवान देखियौ हाँ। हमरा उलहन ओ, दै है पापियो बड़ आदमी पाप देतै, छै, पापियो नहि, आदमी के सुनतै पापी भगवान। आदमी के नहि पापिया बड़ धर्मिष्ठी पैसा दऽ दिअ नहि तऽ देख लिअ से देबे नहि केलियै आ हिनकर पैसा लऽ कऽ उंगली नीचा कयल कऽ कऽ बादल करू नहि तऽ उंगली छपटि लेब अखन से तऽ कहि दै उंगलिए छी। देखा रहल छी बुझलियै? पता नहि की की देखायब ए, हमरा उकड़ि देब से कहि रहल छी काटि देब तऽ हमहूँ काटि कऽ हाथ ठीक मे छै। कऽ धऽ देब आब आबि जेतै आब बौआ ये हमर खेत पहिले जोति दिअ दोसर जोति देब ट्रैक्टर वाला से जोता लेबै हैं? दोसर से जोता हाँ लेबै तऽ जोता लेब ने बुझलियै ठीक छै हाँ एहन दोसर से जोता आब लेबै। एहन जोतब ने बुझलियै से नाना पुरखा याद ए, राखब आ, अपना ले सोच करू ना अपना नाना पुरखा याद ए, अबैया से लाज नहि लगैया। सब कहै छै ई ट्रैक्टर कहिया? वाला सब संगे लड़ाई करै छै ढुस ला, लड़ल फिरै पैसा छै। नहि देबै इएह हाँ? मुँह पान खिबै अपना छै, घर से मुँह लबै जूता छियै खिबै पेट्रोल, छै, सब अपना बुझि घर से लिअ। लबै छियै हाँ, लेबर घर सब। से लबै छियै लेबर सब करै छियै ट्रैक्टर तऽ। वाला भऽ गेलै था छियै नहि तऽ छियै नहि तऽ खाय नहि रहल ओ। जाहि दिन लोक सब मंगने फिरतै अहीं सँ ट्रैक्टर आयल कि अहाँ तऽ सँ बड़का लोक, अहाँ सँ अहाँ बड़का टेरका लोक। बेटा सँ आ नहि, ऊपर जे टेरका सैं जे गेलै बेटा। मर्दाबा अहाँके ए, अपना लए ये सोचू ना, भतार जे अपना गेलै लए ऊपर सोचू ना, अपनो तेकरा सँ चलि जायब अपनो चलि जायब ऊपर चुपचाप चलि जाउ बुझलियै ने ए, नहि बाजि तऽ कऽ जेबै, भरि गाममे लोक के जाइ छियै कहै लए, अहाँ ओहने पैसा आदमी चलि छी, जाइ, बेइज्जती करै नट्टिन है। आदमी छी के अहाँ। रहबै ने नट्टिन, रे अहाँ- बाप रे बाप, तू तऽ अपने छै, दोसर के कथी दूसै छै, तू तऽ दोसर के अपने छै। दूसै सब छी। कहै, ट्रैक्टर वाला सब संगे घुस लड़ा कर कोई न पाइ दे घुस लड़ेबा मौगी सब तऽ नहि लड़बौ गे हम मर्दाबा नहि लड़बौ ये कथी तऽ तू ई गमछा है ना गमछा में ट्रैक्टर बान्हावल जोत देब सीधे नाना बाप के हमरा गमछा अथी के का अपना ले सोच कर अपना माय बहिन के जोत दे बढ़िया से भाषण भाय करे के छै जोत खाली दिया। बात होइ छै किछु आर माय बहिन के जोत दिए निर्लज्ज जेहने अपने पति तेहने दोसर के करै छै अपने तेहने पति कहाँ के माथो नचैया एना किया भऽ रहल छै की जाने मोन तन तनी खराब भऽ गेलै लेकिन कहियो एहन नहि होइ छलैया केना दुन मोन होइया कि चटर पटर खैती बाप रे बुढ़ारीमे बियाह केलहुँ ई एकटा धियापुता भऽ जायत वंश चलत यौ काका आँय महिला पर जे हाथ उठबै छियै तऽ हाथ नहि काँपैया कि बज्जर नहि खसैया यारो हमरा हाथमे कथी भेल अछि दूर। हाथ टूटल अछि दूर। हैं या बूढ़ भऽ गेलहुँ हम 80 या 90 सालके भऽ गेलहुँ जे हाथ काँपत दूर कनिया के जे मारै जे छियै हाँ। आँय से उचित काम करै छियै अहाँ से बताउ पहिले की भेल की भेल की सोच में पड़ जाइ छी अहाँ मारऽ काल में तऽ सोच में नहि हमरा पड़ै छियै एकटा बात बता हाँ मारबै नहि तऽ की करबै ओकरा पौतीमे कऽ बन्द कऽ कऽ रखबै अच्छा हैं? अहाँके जे मारता तऽ हमरा किया तखन मारत? किया मारत तखन तऽ कहतै मौगी मनसा के मारै छै हे कते साल हमर बियाह के भेल कते साल आब अहाँ जानबै ने हैं? कते साल बुढ़ापा में बियाह भेल हाँ, तऽ बुढ़ापा मे बियाह भेल हमरे टा होइ छै हाँ। हैं? और ककरो बुढ़ापा मे बियाह नहि भेल एहि गाँव में तऽ अहीं के भेल एहि गाँव में अहीं के भेल ने हाँ, भेल एहि गाम में यौ, तऽ कनिको लोक लाज हम करू। बियाह किया करे कनिको बुढ़ारी सुन हाँ। बुढ़ारी में लोक बियाह किया करै छै सुख के लेल करै छै सुख के लेल नहि करै छै कथी लेल करै हाँ करै छै कि ककरो बाल बच्चा नहि रहै छै तऽ सोचै छै एकटा बाल बच्चा भऽ जायत हँ तऽ वंश हमर ओहि लऽ कऽ बढ़त आ यदि कोनो चीज बौआ तोरा खराब पकड़ा जेतौ हैं जे ऊपरसँ देखऽमे नीक रहतै आ नीचाँमे पूरा फोंक रहतै तऽ तोरा तामस नहि उठतौ स्कूल तऽ कहियो गेलो नहि हैं आ डॉक्टर वाला नॉलेज दऽ रहल छी डॉक्टर छी अहाँ यौ डॉक्टर छियै या डॉक्टर के पास में गेलियै पहिले से बताबू रौ डॉक्टर लग जाके लोग कथी करतै हाँ मतलब हमरा में नहीं छै खराबी अहाँ में खराबी नहीं हैत हैं अच्छा। हुनके में खराबी छै तऽ तोरा मने कि हमरा में खराबी चेक ए कर रे, लेबै यौ ए। देखबै यौ ए धिया पुता से लऽ कऽ अखन तक हँ दू गिलास तीन गिलास के दूध जे पीनाइ शुरू केलिए अच्छा। है से आइ तक दूध पीते छै हमरा में कोन खराबी हाँ, यौ दूध पीबै छै दूध पीला से जे छै दिमाग नहि खराब करू बुझलियै ने खराबी हमरा कनिया में छै ओ हाँ। बाँझ छै हाँ बाँझ छै एकोटा धिया पुता ओकरा नहि हेतै हँ हम कतहु निकलै छी हमरा टोकि दैया कोनो शुभ काजके लेल निकलब देखू छोट छी अहाँसँ एक बाजी जाउ डॉक्टर के पास में देखाबू दुनू गोटे एना जे मारै छियै अहीँके मारता तऽ एहिसँ गाँव जे छै हँसै छै आ अहूँ पर हँसैया सब बुझलियै सएह उचित बात कहि रहल छी अहाँके पूरा गाम मुरुख छै बुझली ना बाजिन औरत हाँ। औरत के मारते बताउ तऽ मारतै केहन केहन नहि। मर्द यो मर्द हे, ई आब जे देखै छी एक साल आओर हाँ। आ नहि हेतै तऽ ओकरो हटा देबै दोसर बियाह करबै ओहो बुझली हमर ना? सबके बियाहे नहि हे, भऽ जो रहल ना। छै आ हिनकर तो- बियाह भऽ जाइ छनि दू दू टा चारि चारि तोरा टा। सबके जमाना किछु आओर छौ हमर सबके जमाना किछु आओर छलै आओर छै बुझली पता ना? चलत जनियो मौगी चलि जायत ने हाँ। तखन घंटी बजाबैत रहब हमर वाला जहिया भऽ जेतौ ने बुआ तहिया मोन पड़तौ जे बियाह करबी दू साल चारि साल पाँच साल भऽ जेतै आ धिया पुता नहि हेतौ तऽ बुझे की दूर होइ जाउ, छै। मौगी जो पर ने हाथ उठाबै। हमरा सिखबैया पहिले आ नहि केलियै हन हमरा तऽ किछु नहि फुराइए काका कनिया हँ कतऽ चलै एम्हर गोर लगै छी खूब खुश रह खूब खुश रह कतऽ चलै एम्हर बड़की चाची कहने छलखिन आबै लए तऽ हुनके लगमे की कहै छै कहलियै हन जे जाकऽ भेंट कऽ अबै छियै हुनके अच्छा, लगमे जाइ छियै नहि, अंगनामे नहि, काम धंधा हँ कऽ जा लेलहुँ। जा भेंट कऽ लिहक ठीक छथि ने हँ कथी ठीक रहब कनिया की भेलनि दिनसँ कतऽ सोचै गेल छलियै जे छलखिन तोरासँ कनि भेंट करितऽ ओ तऽ संजोग छलै जे रस्ते पर भेंट भऽ तऽ की गेल बात छै कहथिन तब ने कहलियै कि हूँ। कतहु एकटा नीक लड़की देखब बुझलक देखऽ सुनऽ ओते नीक नहियो होइ मोट सोट नहियो होइ हँ कनि छरहर हेबाक चाही अच्छा। हँ हूँ। तऽ से कनि देखऽ किया के लड़का छै पातर छीतर से आँय नहि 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 लड़का ककरा बियाह करेथिन भतीजा के अरे लड़का हम ही छियै तोरा हे सामने मे माँ छै। लड़का इएह छथिन हँ हे भगवान तऽ हिनका तऽ कनिया छेबे करन ओहि कनियाके लऽ कऽ कथी हेतै किया ओ कनिया खराब है देखैमे कथी हेतै सागक ढटिया छै जे उझेल दियौ आ कऽ लिअ फेर दोकानके चाउर चाउर दालि जीवनके सौदा छै अरे ओ कहावत छै ने हाँ। कि ऊपर से फीट फाट आ भीतर में मोकामा घाट की भऽ गेल आँय? मोकामा घाट भऽ गेल 7 साल बियाह के भऽ गेल हँ तऽ बुढ़ारी में केलहुँ जे वंश बढ़त आँय? हूँ 7 साल हुअ जा रहल छै हँ अखन तक एकटा मुसरियो यदि जनमैतै हूँ से नहि भेलै अरे अहाँ- सुनलियै ने जे हिनका कनियाके बच्चा छनि उल्टी पुल्टी भेलनि ने बुझलखिन ई केना कहै छथिन जे नहि छै उल्टी भेलैया हँ उल्टी भेलै हन रे बहि, हमरा कनियाके उल्टी हँ हमर ओ छोटकी गेल छलै ने हिनका अङ्गना हाँ। तऽ वएह की कहै छै कहलक आ जेना एना घंटी कका कनियाके उल्टी होइ छलै हन से बच्चा छै पेटमे तहन ने उल्टी भेलै हन एना तऽ उल्टी नहि हेतै से कहत पहिले आ ई जे अपन बियाह करथिन से पहिले कहत हिनका दिमाग तिमाग सठिया गेल ने की ई कथी जेथिन हरियरका काठ पर तखन अछिया पर ई बियाह करती आँय सुनऽ सुनऽ आब अछिया पर जेबै कि नहि जेबै अरे उल्टीके मतलब होइ छै जे बच्चा रहै छै पेटमे तखन बूढ़ भऽ गेलखिन अखन तक सेहो नहि बुझै छथिन आँय अरे 7 सालमे बच्चा नहि भेलै आ अचानक जखन हम कनि अखन 6 महीनासँ कनि गरम भऽ गेलियै बियाह तियाहके चर्चा करऽ लगलियै तऽ ओकरा पेटमे बच्चा भऽ गेलै हैं भेलै हन तब ने कहै छियनि आँय कि अपने अच्छा, मने अच्छा, अच्छा। तऽ ई जे घरवला छथिन तऽ ई नहि बुझलखिन हँ एना ई बजै छथिन से ई नहि बुझै छथिन हमरा तऽ आँय? किछु दालिमे काला बुझाइ बुझने हेतै जे एहिमे बुढ़बा दालिमे- बियाह कऽ लेतै एहिमे दालिमे की ए, काला बुझाइ छनि से नहि कहब ने नहि तऽ पहिले। नाटक आँय? करैत हेतै जे हमरा पेटमे बच्चा ए 7 नाटक साल करतै। मेहनत केलहुँ उल्टी ए? जान से कऽ लेतै ए? नाटक करै छै तऽ जोर से ए? नहि बतियाल करू बुझलखिन हिनकर अपन मोनक भरम छनि जे ई नहि कहै छै जे आइ ओकरासँ बियाह कऽ लेलहुँ काल्हि ओकरासँ बियाह कऽ लेलहुँ। लेने छी छोड़ा आदमी से नहि बनल करू तऽ बुझलखिन यानी बियाह सात सात करै साल के सपना बाद मौगी देखै के छथिन बच्चा होइत। बियाह। हमरा पढ़बै छी अहाँ अर्थी हैं? पर जेथिन हमरा बियाह कऽ कऽ हाँ। टांग में तेल लेलहुँ अनका ले बूढ़ में बियाह केलहुँ टांग में तेल लेलहुँ सबटा ओहि मौगी सलगा ओहि ले बूढ़ मौगिया में के बियाह केलहुँ ओहि अनका मौगिया ले के सबटा तकर नाटक छै जे बुढ़वा के भनक लागल हेतै जे बुढ़वा आब कहीं दोसर बियाह नहि कऽ लिअ अच्छा। हैं? तऽ बच्चा पेट मे अछि के बच्चा पेट में छै तब न कहलियै ना से पहिले ठीक छै। कहत ना नहि, ई नहि। तऽ एना करै छथिन छोड़ा छपाटी कथी करतै से अहाँ कहत ना हमर पहिले अहाँ आँय? हमर बियाह नहि करा बियाह नहि सएह बियाह ने? किया करा देबै हैं? एना पाप तऽ जाउ- करब जे बुढ़वा के बियाह जाउ। करा देबै बुढ़वा टपकि जाउ जेतै ने ओ हम हमरे बुझि कपार लेबै। खायत बच्चा आँय? छै दू फेरा तीन फेरा के बहारै छी आ तैयो एते हवा बिहार बहै छै कि अंगना घर घिना दै छै एक दिन गोबर ला के नीक जकाँ नीप लेबी देखियौ अभी तक अंगने बहार ए, बैसू ने की हाल खाना खबर? पीना बनि गेलन हँ भेलै अच्छा हाल खबर तऽ ठीके छै हिनके लगमे एलियै ने जे कहलियै ने जा कऽ कनि भेटो कऽ अबै छियै एगो बातो सुनलियै हन कोन बात सुनलियै ने जे की कहै छै उल्टी तुल्टी करै छथिन तऽ उल्टी तऽ करै है लोकके बच्चा रहै छै पेटमे तखन ने लोक उल्टी करै छै आँय के कहलक ई बात अहाँके जा के कहतै नीक बात जे रहै छै तऽ कनि छिपलो रहै छै लेकिन खराब बात नहि छिपै छै से बुझै ओ छथिन तऽ कोनो औरत के पेट में धिया पुता नहि होइ छलैया तऽ कोनो बात नहि छै तऽ ओ बाँझे नहि छलैया आ पेट में धिया पुता भऽ गेलै तऽ ई बेजाय बात भऽ गेलै बेजाय बात नहि भेलै आइ कक्का हरियरका काठ पर चढ़े वाला छन से पहिले कहत आ तखन हिनका धिया पुता भऽ गेलन तऽ हरियरका काठ पर चढ़ऽ वाला छथिन तऽ गाँव समाज ताहि दिन कहाँ रहै जे कहितियै कि जे कहै छै ककरो मासूम लड़की से बियाह कऽ के ओकर जिंदगी तबाह नहि करही आ आइ धिया पुता नहि होतै तऽ हरियरका काठ पर चढ़ऽ वाला भऽ गेलै ताहि दिन गाँव वाला मना कऽ देने रहितियै बियाह शादी नहि करऽ ला तऽ गाँव वाला मना कऽ देने रहतियै तऽ ई तऽ लोक नहि बुझने छलै जे ई बुढ़वा वाला तकर मतलब बुढ़वा वाला बच्चा नहि छनि ई दोसर वाला बच्चा फेर छनि। तऽ फालतू सब नहि बाजू से कहि दै छी फालतू नहि हम अंगना बाजै में छियनि, घुस के की पूरा कहै छै गाँव अपने हल्ला जकाँ भेल कर्मी छनि, कुकर्मी ढीर बुझलखिन? खसौनी बुझै कुकर्मी तऽ छथि ई छै ढीर खसौनी तऽ ई छै, खसौन सब भागाना रंग के भरल तऽ ई छै, दोसर के कहै भतार छथिन, के आँय? अछैत में दोसर दोसर से जन्मा के रखने कहला छै सँ की हमरा पाछा भतार के आइडियल के जनमल सब छै, मालूम छौ भतार के सब जनमल मालूम छै, छौ एकरा नहि बेटा बुढ़वा दोसर से के छै। जनमल आ बेटी दोसर दोसर के के तोरा जनमल कहला सँ तू आँय? अपने सँ तऽ तोरा दोसर खेल के चलते खेलाइ छै। भतार जहर खा के मरि नहिरे गेलै सँ लऽ कऽ आयल छै नहिरे बुझलही से ने लऽ के। नहिरे सँ जलन लऽ कऽ हुअ आयल छै। लागल एकरा। जहर खा कऽ तऽ तोरा माय बहिन गेल छौ कुकर्मी रहौ तऽ छोटकी बहिन चलि गेलौ ताहि दुआरे बुझलही ना कुकर्मी दुआरे चलि एकरा गेलौ टीस तऽ। मारऽ लागल टीस जे तऽ बुढ़वा तोरा मरि मारै जेतै छौ, ने हमरा तऽ किया ई घर टीस घरारी मारै हमरा छै? लिख देत हमरा बेटा हमरा के नहि चाही थूक नहि धरबो कहै ओहि छै, अंगना मे घर थूक घरारी रहब तऽ हम बुझलिही ने? पसियान हे, ससारऽ लगबो। सरकार देबो तोरा हम समझले उल्टे, से हमरा बुझलिही पेट में धिया पुता आँय? भेल तऽ एकरा पेरू में पेट टीस में धिया मारऽ तोरा लागल टीस मारतो भतार वाला जे नहि, लोक भतार आयल छै छी गाँव घर के बौनी। संस्कार तोरा नीक कहै करै छै छै जे बुझलिही ना घर गोसाई में कहला जाके से हम नहि अथी हेतौ करब के गोसाई के अपना गोसाई पर चढ़ा लिया दोसर के गोसाई पर कथी छै चढ़बै ले, से दोसर कहना के पहिले। ट्रैक्टर निहारतौ, अपन ट्रैक्टर, ट्रैक्टर ए, देख। अपन निहार न केहन हाँ छै से दोसर से कुकारमी हम कहाँ के जन्मेलियै दोसर वाला तऽ हमरा पेट बूढ़ में बाप है। भतार छलै तऽ जन्मेलियै आ तोरा तोरा सोच के जुआन तोरा कारण कहला सँ जुआन तऽ माथा छलै। महारानी के डोला में सुन चलि ने, गेलौ तोहर डोला में बुझलियै? चलि गेलौ देखा बुझलियै? छै बुढ़बा तोहर- भर मांग ओहो सिंधु। बुढ़बा चलि भर जेतौ मांग जतऽ सिंधु। गाछी कचन डाइन सुनले? निकलेलौ सैया बेटे कखन टूटब दैबक पुते जा, कखन जा, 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 टूटब जा, से कोई न कहतो बुझलिही ने? अंगना में बाँस के कोई न दोसर बुझतो के ढीर, बेसनो ना छै दोसर के। दोसर के छेबे हिम्मत करौ केना दोसर भेलै वाला ढीर पेट लऽ कऽ एलही ना कहै जे भाई बाप कखनी सैया कखनी कहै छै जे तोरा ससुर के लोल में है गाँव भैंसुर के लोल में है दियो तोरा घर में है दियो तोरा भनसा में है दियो तोरा काठ के बर्तन में है दियो अपना में है लिया मुत लिया निर्लज्ज पत्ती बेसर अगर हमरा धिया पुता के किछो भेलो पेट में तऽ ढीर लऽ के जाबो मरलावा के लोल में रख देबो चल जेतौ ढीर लऽ के जाबो मरलावा के लोल में रख देबो। अपना के मरलाहा के लोल में अपना धऽ के देबो लोल में बुझले धऽ दिए वाह, अपना जितना निर्लज्ज छी हैं? 7 साल से मेहनत कलो धिया पुता ने आ धिया पुता के खुशखबरी पूछे तऽ छियै अंगना में छै अंगना में रहबो ना चोरनी छिनरी निर्लज्जी कहीं के दोसर दोसर से चार गो जन्मा के ले से उल्टी बुझै भेल छै ना एकरा जे पेट में हाँ? बच्चा छै से हिनका तोरा मरलावा भतार के ढीर छै तोरा तोरा मरलावा भतार के ढीर ओकरा मुंह में हगा लिया आ बच्चा जन्मेलिया हमरा आबऽ से पहिने एहिठाम ढोल पिपही शुरू है हमरा आबऽ से पहिने हे सब करब तो जा, जा। हम तऽ काका जेबे हाँ, जा, करै जा, छियै जा। लेकिन दोसर के पाप लऽ कऽ हाँ, जा, नहि जा, राखब। जा, जा। चोरनी छिनरी गे जा आब कने काल हमहूँ जे छै ने ढोल पिपही बजबै छियै बच्चा हुआ बोला आ बाधैया बाजै अंगना आ दोसर के जनमल बाधैया बाजै अंगना आ दोसर के जनमल आब तऽ बौआ आयत किछु दिनके बाद कहत मम्मी मम्मी मम्मी। आँय, आ बाप ककरा कहतै? बाप ककरा कहतै? कहऽ की चाहै छी? सोच सोच बाजू ने। सोझ सोझ आबो सोझ सोझ। हैं, सौंसे गाममे ढोल पिपही बाजि गेल। हैं, जेम्हरे जाइ छी तेम्हरे लोक हमरा कहैया, हैं, कि किया नहीं भोज कहतै? कह किया नहीं कहतै? एते दिन से धिया पुता नहीं होइ छलैए, खुशी मारे सब भोज मंगैत होतै कि एते दिन पर 7 साल 8 साल पर अच्छा, अच्छा। बेचारी के धिया पुता पेट में भेलैए तऽ भोज तऽ मंगबे करतै लोक। ओ डॉक्टरी पढ़ि कऽ जे बड़का टा क्लिनिक खोलने छै, दुनियाके लोक सब अबै छै इलाज करबै लए, ओ जे कहि देलकै, हैं, आ कि इस औरत को कभी बच्चा होगा ही नहीं, हैं, तऽ फेर बच्चा कोइ कतऽसँ? जरूरी नहि छै। भगवान के कहै छै जे महिमा कोइ नहि जनै छै, ककरो ककरो कखनो किछो भऽ सकै छै। आ अच्छा। हमरा कोनो 7 साल नहि तक नहि बियाह हमरा कोनो औरत खराबी चाहतै भेलै। तऽ कखनो बच्चा भऽ सकै छै, सएह ने? औरत चाहतै तऽ कखनो बच्चा भऽ सकै छै, सएह ने? अहुना डॉक्टर हैं? अहाँ में खराबी बतेने रहे, हमरा में नहीं बतेने रहे। अच्छा अच्छा, हम कहऽ नहि चाहै छलियौ, तोँ कहि देलही। गे मुगिया, जखन हमरामे खराबी छलै तऽ ई बच्चा एलौ कतऽसँ? कतऽसँ एलौ? एम्हरा ने एम्हरा। अहाँके बच्चा से मतलब यऽ ने? हैं? कतऽ से एलै या कतऽ से बच्चा नहि से एलै? मतलब यऽ, हैं? दोसर बियाह करऽ के लेल सोचलहुँ तऽ हमरा पता चलल जे तोरा पेट में बच्चा छौ। उल्टी थौआ पर थौआ उल्टी भऽ पर गेली आ थौआ उल्टी थौआ पर मे कहै उल्टी। छै जे मुँह मे 7 लगबऽ साल के लाइन तक लागल। मेहनत केलहुँ, हैं, से किछु नहि भेल। अचानक खुशखबरी भेटल। ककर बच्चा छौ से बता, बता ककर बच्चा छौ? सत मनसँ बतैहे, नहि तऽ आइ तू ही रहबे, हाँ, या हम ही रहबू, दूटा में सही एकटा। आ हम किया नहीं रहब? ककर बच्चा छौ? बात बात बात। ई हमरा नैहरे के छै। हम नैहरामे एकटा से प्रेम करै छलियै, ओकरा से शादी नहि भऽ पलै हमरा। तऽ कहलकै कि हम दुनू तऽ आब दू जगह भऽ जेबै। तऽ हमही कहलियै कि हमरा हमरा धिया पुता नहि होइए, एकटा प्यारके निशानी हमरा तू दऽ दे। दऽ दे आ तकरा ताकि अहूँके कुलवंश के चिराग भऽ जायत। हाँ। आ ओकरो प्यार के निशानी हमरा वाह सब वाह दिन वाह रहतै। दोसर के जनमलहा के हम राखि लेबै, हमर कुल वंश बढ़तै। तऽ अहाँके तऽ नहि अपना ए? अपना से तऽ ए? अहाँके जनमत ना, तऽ कम से कम दोसरो के बच्चा तऽ पापा कहत। यानी दोसरे के बच्चा के लऽ कऽ हम तोरा से बियाह केने छलियौ? ना, अपना जब हैं? नहि होइ छै गै, आदमी, तऽ दोसर गै के दै छै कि कुलक्षणी, नहि दै छै? हमरा आँखि में धूल झोकै छला, हैं? हमहूँ कहियै जे किया दौड़ दौड़ कऽ नैहर जाइ छै, किया किया दौड़ दौड़ कऽ नैहर जाइ छै, किया दौड़ दौड़, किया दौड़, हैं? किया दौड़ दौड़ कऽ, किया दौड़ कऽ, हैं? ई किया जाइ छै? ई किया, हैं? एहि लऽ के छलौ, हैं? गुल खिलाबै छलै हँ नैहर जा जा कऽ, हैं? आ हम नहि रहै छलियै तऽ घरोमे बजबै छलै, सएह ने? हैं? ओकरे सङ्गे टाइल गुली खेलै छलै। हँ, बच्चा पेटमे लऽ ले आ कहुना कऽ कऽ जे छै, हँ, बुढ़वाके माथ पर धऽ देबै जे तोरे जनमल छ, वंश बढ़ाब, हैं? वंश बढ़ाब। एम्हर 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 आ ने। माय माय, तोरा संग घरवाली के राखि कऽ की करब गे? बजर का तू अपना से दिया पुता होतो नहीं तो उसरी नहीं रह जातो कुल नाम तो। हमरा से नहि हेतौ ने तऽ जकर पेट में छौ ने, ओकरो वाला नहि रहऽ देबै, ओकरो वाला।